बाबा बाबा पुकारे बाबो नाही बोलत है आगे माई बाबो नाही बोलत गे माई गे जोगिया करत बाल जोरी सिंदूरा मोरा फेर कोनो मामा के बेटी के बियाह लागल होतै तैं तू गीत गा गा के रियाज करै छै हमरा नहि बुझल गे ये। बेटी से बात नहि छै लाल काकी के जे पोती के बियाह छै ने तऽ राति जे गेलियै गीत गाबै लए तऽ वएह हमरा अखन तक मोनमे आबि रहल छै काल्हि एगो की भानस कऽ देलियौ भात तरकारी हम कनि टोल पर से आबै छी तोरा टोल आर पर से नहि कतहु जाइके छौ हम झट सन आब आबै छी हाथ पैर धो कऽ दुनू माय बेटी अपना कनि खा लेब आ हम चलि जेबै माल जालके देखै लए आ तू अङ्गनेमे रहिहे आ कहलियौ की दाइ गे मखदानी जे अधूरा भेल छै वही के तोरा बता देने छौ जेना जेना दूसरा वाला बने ए दुसुता वाला के दुसुती के पर्दा हम जाइ छी गाँव वाली काकी से सिखबै हम तोरा सिखा देलहुँ हमर जे छै से नहि तोरा नीक लगै छौ सिखल तू तऽ हमरा घरमे सिखाइए दै छही हँ बाहर से लू ढंग सीख के अबै तब बाबू बात मान सुन जे तोरा नहीं अबै देखी, छौ से बाप बाहर छौ, जाके सीख बाप लेबै। दिल्ली में छौ आ एतऽ कोई नहीं छौ ने भाय छौ ने दोसर बहिन छौ एकटा तू हमर बेटी छै एगो हम माय दुनू माय बेटी छी ओहुना सब कहते कि जे बिना बाप के बेटी छै तो जेने तेने कहऽ घूमै की छै चाहै छै से पहिने कह हमरा ई कहैके मतलब छै जेने जाइ छै तेने सब कहै छै कि से ये ललमुनिया अहाँके बेटी काबूमे नहि यऽ जे सब ओहि अङ्गना ओहि अङ्गना ओहि अङ्गना जे हटिया पेटिया भेजै छियै से अहाँ किए नहि बूढ़ पुरान भऽ कऽ अहाँ हटिया पेटिया लै छी? अखन के समय में ककर बेटी नहीं जे हाट बाजार जाइ छै या टोल पड़ोस घूमऽ जाइ छै बुलऽ दाइ जाइ छै देखी देखै छियै 10 समाजे बसै छै 10 समाजे उजरै छै जे समाज लोक कहै छै से अखनी तू जाइ छी अगर कोनो लिया ऊँचा प्यार भऽ जेतै तऽ बाप मुँह देखाबै लायक रहतौ तोहर बेटी छियौ माय हम एहन किछु नहि कऽ सकै छियै ओ तऽ हम बुझै छियै ने हाँ। जे तू एहन नहि छी जेहन हम नीक छियै तेहने हमर नीक बेटी तो छै बुझ लेलही ने बस भऽ गेलै हम अबै छियौ कहीं नहि देर गे हमरा बुझने से नहि हेतै ने आधा तोरा घंटा कतौ मे नहि जाइके चलि छौ, जो घर में घर में जो। सुन ना कहानी हमरा आधा पढ़ाबै घंटा में चलि अबै छियौ एक मिनट ले तोरा जाइके नहि छौ तोरा खातिर जे छै से जाइ छलियै तोरा से तऽ पूछिए के जानाइ बेकार छै बिना पूछले चलि सुन जाबै गाय देखो निकास विकास कर ले खेत जाइ छलै तऽ ओहो लोक जे छै तऽ एकरा खातिर हम खुनुआ वाला पैखाना बना देलियै जे ओहिमे करतै आ तैयो ई केहन बदमाश हमर बेटी भऽ गेलै से नहि जानि एहनो जुलुम होइ छै काका आ की हाल चाल गोर लगै छियनि नीके छियै ने हँ ठीक छी ठीक छथिन हँ हँ आ गाम पर का हाल चाल सब ठीक छै अपने ठीक छै हँ ओहो बाल ठीक बच्चा छथिन, सब अच्छा, चल तऽ जेबो भगवान नहि करै छथिन दूरा दरवाजा कैला कतऽ कुछो भेलै समय ने? नहि भेटै छै ने छौड़ा बड़का बिजनेस खोलि लेलकै चौक पर ने अच्छा हँ तखने दोकानदारी सेहो देखऽ पड़ै छै बड़का हार्डवेयर के दोकान खोललकै यऽ अच्छा कतऽ- नवका जे खुललै से अपने दोकान छै ने हिनके दोकान हँ छै? गिट्टी बालू छड़ ईंटा तीटा जते छै सबके जे छै से खूब भगवान कृपा से चलै छै अच्छा चलै छै ने हँ दूटा सीमेंटो बालू भेटै छै सब चीज 4 गो ट्रैक्टर लेलियै ये ट्रक लेलियै ई सब लेलियै तऽ फुर्सत नहि होइ छै अच्छा हँ। ताहि दुआरे नहि जाइ हँ छै। हँ ताहि हमरा लऽ कऽ तऽ भेल जे काका के कोनो गलती तलती हमरा ताहि लऽ सबसँ कऽ गाम भऽ के गेल हालो छै। समाचार नहि मालूम होइत अच्छा रहैया सुनथु ने एगो बात हिनके हिनके खोजै छलियनि हम बुझलखिन तऽ ई तऽ हमरा भेटते नहि छलखिन की ई कहि रहल छियनि हँ जे ई झुलनी के बेटी ललिया नहि छै झुलनी के बेटी हँ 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 चिन्है छथिन ने हँ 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 ओ छोड़ी के तऽ कथी दन तऽ नाम ललिया, ललिया हँ ललिया आ नाम नाते छै। नाते कऽ कऽ छै देखऽ मे तऽ बड़ चिक्कन छै देखऽ मे बड़ हँ, सुन्दर आब तऽ छलै। ओकर बियाह कऽ देबाक चाही ओकरा वएह हँ, ने तऽ कहिया करतै बियाह बियाह नहि करै छै तू काज की करै छै से सुनथिन ने पहिले हम जाइ छलियै हिनका ओ हमर नमसाही वाला खेत नहि छनि हँ। वएह खेत पर जन छलै अच्छा तऽ गेलियै देखै लए जनके जे की करै छै नहि करै छै से ई अपने नहि छलखिन हँ देखलियै हन एगो छौड़ा साथे दुनूके मिलैत जुलैत बुझलखिन गीत गाबै छलै प्यार प्रेम करै छै बुझलखिन कहत गाँव घरमे ई संस्कार नीक भेलै आइ उ केलकै हन काल्हि भने हमरो बेटी करतै परसू भने हिनको पोती सुनो सुनो करतै सुनो सुनो अपना आँखिसँ देखलह अपना आँखिसँ कका देखलियै हन समाजक बेटी बेटी होइ छै बुझलखिन ककरो देखी तऽ एक मुट्ठी छाउर दऽ कऽ झाँपि दी लेकिन उघार नहि करी ताहि दुआरे हिनका हम ओकर जान कहलियनि हन। पहचान के नहि छै ओ गाम के नहि। छोड़ा नहि छै नहि लड़का के नहि हम चिन्है छियै तऽ हम झूठ कैला कहियन से कहत पहिले हमरा लेकिन हम जखन छोड़ि कऽ तऽ चिन्है कहलक छियै ने। हमरा जे कहल एक बेर ओकरा माय के जाके बात कहक आ हम मायके- साँझ में घूमै छी ना हाँ। तऽ हमहूँ जाके कहबै सुनत ने मायके नहि कहलियै हन एहि दुआरे जे माय तऽ ओकर तिलंगनी छै देखै छथिन हमरे उल्टे बदनाम कऽ नहि, देतै, नहि। अपने की कहै छै ओ देखो, चिकन भऽ सुना जेतै सुना ताहि सुना दुआरे। सुना घरवला हमरा मारत ककरो बेटी के इज्जत बचबऽ के लेल जे बदनामो हुअ पड़ै ने तऽ उठा ला हाँ तू आइ जा ओकरा कहियक आ हम जे साँझमे घूमै छी हाँ। या दुपहरमे घूमब तऽ हमहूँ समझा कऽ कहबै तकरा बाद देखल जेतै ने तऽ ठीक छै सुनू हाँ। कहै छथिन तऽ कहबै हम हँ बुझलखिन? हँ हमर नाम कहियक हाँ, ने हाँ। हमरा जे गड़बड़ देतै आ हमरा घरवला के जे अथी करतै तऽ बुझि जाथुन तऽ हिनके तऽ रिक्स रहतन से सबटा हमर बुझलखिन? रिक्स रहतै तू जाके एक बेर कहक हम ई तऽ बड़ा गलती बात छै वएह ने गलती बात नहि- छै नहि कि गाँव हेबाक। घर के संस्कार ही करै छै ये पहली बार का मिलना भी कितना पागल कर देता है कुछ कुछ होता है सांसों में पर ना जाने क्यों होता है तो रहि गेलै सब दिन कोनो एहन दिन नहि छै जे भेंट अबैत होबै या लेट नहि करैत होइ हमेशा लेटे करैत रहै लाली एते लेट कऽ दै छै एक दिन एते लेट कऽ देलियै तऽ एते गुस्सा हाँ। आ काल्हि कहीं दोसर बियाह कऽ के हमरा लऽ जेतौ तब खून पी जाबू तोहर हमर आ कि तू अपन सौतिन के जे बुझ सुन न की एते लेट किया कऽ दै छै कि तोरा दोसर गाँव से आबऽ पड़ै छौ तें लेट हो जाइ छौ लेट भऽ जाइ है दोसर बात की नहि बुझी छौड़ा सब हमरा पीछा पड़ि जाइ है दोस्त बहिन हाँ जे कत्ता जाइ है नहि जाइ है की करे है नहि करे है तें दोस्त दुआरे बहिन के नहि कहने छै एखन नहि ई सब बात नहि कहने छै जहिया तोरा से बियाह करबो तोरा डोली में बैसा के लऽ जेबो तहिया सबके तऽ पता चलिए जेतै की सब भोज खाइ चलि हाँ अभी जे कहबै तऽ बुझै छी पूरा हल्ला भऽ जेतै ने हाँ इहो बात लेकिन हमसब कहिया तक एना भेट होइत रहबै कहिया तक जहिया तू कभी तहिया हम तोरा से बियाह कऽ लेबो कियाकि धीरे धीरे ने हमर माय घर से निकलना बंद करै छै पहिले लू ढंग सीखऽके बहाने निकलि जाइ छलियै आब कहै छी घरेमे रह आइयो केना केना कऽ के निकललियै कहि दै गार्जियन सबके सैंतैत रहै जे नहि जो नहि कर ई कर ऊ कर लेकिन गार्जियन के बात पर जे लोक रहतै तऽ कोई भी बच्चा प्यारे मोहब्बत नहीं करतै से की तऽ ठीक सुन न जादू गजब के दिल पे चले लो एक नजर में अपन बने लो एक नजर में अपन बने लो सजनिए अही के हम भेलो दीवाना सजनिए अहाँ खातिर छोड़लहुँ जमाना सहीमे सहीमे बाप रे अहाँके नहि देखै छी ने तऽ हमरा मन केना दन होइत रहै हमरा अपने पता है राति भरि हम सुते नहि छियै करवट बदलली कभी इधर घुमली कभी उधर घुमली आर हमेशा अहेँके चेहरा हमरा सामनेमे आबैत हँ। रहै जेना बुझाइ कि चौकी पर बैठल छी जेना बुझाइ कोनो केवाड़ी तर ठाढ़ छी जेना हमरा बुझाइ तऽ अहाँ होइत इशारा रहैए- करैत रहै छी हमरा होइत रहै कि एक बेर जे दिनमे भेटै छियै इएह सपना बेरी बेरी हमरा सपना अबैत रहैए सच में हाँ। बाप रे मन तऽ करे कि यहाँ साथ एकदम बंधल रहती हमेशा चिपकल रहती बाहों में बाहों डाल के सुत रहती अहाँके संगे हमर बियाह भऽ जैती हम अहाँके घरमे रहिती अहाँ ला नीक नीक खाना बनैती की अहाँके कपड़ा धोती अहाँके नजरके तऽ सामने हम रहिती। कहाँ अहाँके मना करै छी ई जोरिया के चांद देखलहुँ नैना ककोरसँ ई जोरिया के चांद देखलहुँ नैना ककोरसँ बान्हि लिअ ये सजनी प्रीतिया के डोरसँ बान्हि लिअ ये सजनी प्रीतिया के डोरसँ सुनू ने बहुते देर भऽ गेलै की देखियौ अहाँ तऽ आबै छियै छटपटायल रहै छियै जाय लए हम चाहै छी कि 2-4 घंटा बैठ के एकदम प्यार मोहब्बत ओ वाला बात ठीक छै लेकिन अहाँ दोसर गामसँ अबै छियै ने हम एहि गामके छी तऽ अहाँके कोनो नहि चिन्हत लेकिन हमरा कोनो चिन्ह जेतै तऽ दिक्कत भऽ जायत अच्छा ठीक छै। अहाँके जाहिमे खुशी है सेहे करू बुझलियै ने तऽ हम जाइ छी कि काल्हि सवेरे चलि आयब इंतजार नहि करबै ठीक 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 छै ठीक है जाओ जाओ बाय बाय एना अगर बोले गांव घर के खराब कर देते काका बड़ा गीत गाबैत घूमे छ मतलब गांव घर में रह त कनी टहलल कर गांव घर बुझलक की भेलै गाममे रह अरे की आँय? की हमरा करियै? तब की कहियौ बड़का दोकान जे खोलि लेलकै ने छड़ा तब ओहिठाम कने बैसल रहै हाँ छी त दुकाने पर हाँ। बैठल रह बुझलक उने हा ललमुनिया हाँ। ओकर बेटी ललिया आ एगो कोन दुन छौड़ा के देखलियै छलै बाद ह नैन मटक्का डांस करै छलै गाना गाबै छलै तोहू देखलिया की मतलब तहूँ देखला से अरे हमरा कहलक ई बात हमरा पता चलल बुझली हाँ। तऽ एकटा कह तो सब जे छै से ई नहि देखै छी जे गामके छौड़ा छै के छै नहि छै ओकरा माय दूर के से देखलियै अगर लग में जेतै तऽ भागि ने जैते रहै दूर से देखला आब चिन्हाय में नहीं एलै ओकरा माय के ई बात नहीं पता छै बाप तऽ ओकर बाहर रहै छै अब ओकरा बाप माय नहि के छै। पता है कि नहीं पता है से हम की जाने अभी तऽ अबिते छलै तू ही भेटल हन हमरा अच्छा कहियो ओ छोरी से गप सप होइ छौ नहीं ललिया से नहीं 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 छोरी से नहीं गप उप नहीं। नहीं ई तऽ बड़का समस्या छै हम्म अगर मानि कऽ चलह जे लऽ कऽ भागिए जाय सएह बुझक अगर दुनू प्यार मोहब्बत करै छै, हँ, आ सब चीज ठीक ठाक छै तऽ आपसमे दुनूके बियाह करा दो। हैं? प्यार अगर मोहब्बत करे तो तब ना, कहीं जे खलवार करे तो एना एना कऽ लेता फेर भागि नहि नहि जेतै। तऽ एहन वाला सब खेलवारे करऽ दुआरे ने करै छै। तो सएह बुझक ना, अगर एना करे है काल्हि तोहरे घर से कोई एना सुन। करा हमरे घर से। हम तऽ काल्हि जे हमरा पता चलल तऽ हम कहलियै जे हम जेबै, लेकिन हमरा फुर्सत नहि भेल। तू एक बेर जो आ जा कऽ ओकरा मायके सारा बात समझा कऽ कहे। इहो बात ठीक है। हैं? तकरा उएह बाद कहबै ऐ- तब टाइट होतै। हमरा तऽ कहिए देला। हाँ। ओकरो एक बेर कहिए, जँ नहि विश्वास करतै सब कोइ मिल कऽ चलल जेतै, कहल जेतै। हैं? ठीक है। अगर इएह से कोइ बड़ बुजुर्ग के अगर लऽ कहैके कऽ चाही। भागिए जेतै तऽ बुझै छी गामके कतेक सबसँ पहिने गामके बदनामी होइ छै। गाम के कि पूरा आदमी के बदनामी भऽ जेतै, ककरो बेटी पुतोह से कोई बियाह करतै बेटी आर कोन से? गाममे, ओहि गाममे, ओहि गाममे तऽ छौड़ा छौड़ी लव करै छै, भागि जाइ छै, फल्लाँ होइ छै, सएह बुझ- बहुत तरहके बात छै। सब की? हँ, ठीक छै, हम चलै छी, बुझलियै? कान में दऽ देलियै हन, ओना जाइ छियै ओकरा हम कहिए देबै। हँ, तू तू जाके देखिए जो। ओना के कहलियै कि अंगना से नहि जो, आ से ई छौड़ी बात नहि हमरा समझ रहल यऽ। देखी आबि गेलही एका दीपनी, पहिले ने सुन। कथी कहै छै? दाइ गे लेकिन दाइ, सोदर खान किया तमसायल रहै छै हमरा पर? एना ने समझ, घर के काम केनी रहै छै, आ से तोरा कहै छौ दाइ गे तू घर में रह, आ से जाके एका दीपनी नेसने बुलै छी, हमरा रह देबही जिया घूमऽ देबही कि बुलऽ नहि नहि जिया देबही? जइयौ। आँय? हाँ? कथी घुमै ला जेबही? कतऽ जेबही तू घुमै ला? एते तोरा समझा के कहै छौ, तू बात नहि समझ रहल छी। किछु दिन में तोरा जे आब शादी विवाह के हम बात चलेबै, शादी विवाह हेतै आ तकर बाद तू बात नहि समझै छी। बोझ आब भऽ बच्चा गेल नहि यौ। ने छै। बोझ भऽ गेल यौ। गे माय बाप लेखे बोझ नहि होइ छै। कहै छै पोसनाहार के जते भय रहै छै तते देखनाहार के रहै छै, लेकिन तू बात नहि किया मानै छी? रह दही, देखनाहार अहिना रहै छी करैत, हम भूख लागल। देखी गै, हाँ, अगर ज्यादा जे छै से बात अथी करबही ने, अखन बपहिया फोन कयने रहू जहाँ ललमुनिया बेटी पर जे छै से ध्यान रखबै, नहि तऽ एहन नहि होइ जे समय साल देखै छियै बे आब जतऽ रहो ने पापा ओतऽ ओ डेरा बाली की केलकै एगो ओकर बेटी लऽ कऽ एगो के दोसर के लऽ कऽ भागि गेलै हँ। हम ताहि लए भागि तोहर जेबै? बाप आइ भोरे से बुझी तऽ तते बेर फोन केलकै ने, हमरा उल्टे समझाबै छै। कोन अथी छै देखी, आ तू कहै छी जे तोरा हम कहै छियौ जे तू भागि जेबही, आ तू हम कहै छियौ जे हमर बेटी एहन छै। एगो बात तोरा देखऽ दै छियौ जे एना देखी समय साल एहन तो बीत रहल छै। निश्चिंत रह, अखन हमरा बारे में ई सब चीज किछो सोचबे नहीं करतो। दुनिया में जकरा जे मन होइ छै करऽ दे। तऽ कथी लए चलि जाइ छी, कतऽ जाइ? घूमऽ बुलऽ जाइ छी, घर में बैसल की करबी कही ने तो? गे तू छौड़ा छी जे हरदम घूमे ला, कथी घूमे ला जेबी? बेटी छी, बेटी नहीं रह ने। घर में रह, घर में रह। सासुर जेबै तऽ तैयो घरे में रहबै जिंदगी भर, आ एतौ घरे में घुसल रहियौ। हमरा तऽ एकर लक्षण करण बाते नहि समझै छै। कहलियै चल गोबर ठोक लै छै, हमरा साथे चल। हमरा से नहीं होतो। गे अखन सिखने रहबी तब ने बुझै छी केहन घर बर होतो, तऽ फेर ओतो काम काज करऽ पड़तौ। आलू के तरकारी के लिए? हाँ, आलू सोयाबीन के कऽ देलियौ तोरे मोन पसंद। जाइ छी हम खाय। चल ने। हम नहीं जबो। आर सुन, हाँ। हम आबै छौ दूरा पर, जाबे गोबर ठोकने तऽ घर से तू कतौ खा ले आ घरे में रहिए। ठीक छै। आ अगर जेबही तऽ आब हमर हाथ नहि उठलो ने, आब तोरा जे छै से थपराबऽ लगबो। ठीक। रह, घरे में आबै छी। देखै छियै टोला पर जाकऽ की भेलै नहि भेलै से। यौ यौ। हाँ भौजी, की हाल चाल? ठीक छै, अहाँ ठीक छी? हाँ ठीक छियै। कतऽ जाइ छी? कनी इधरे ललमुनिया काकी के घर जा रहल छियै। ओ ओकरा घरे जाइ छियै? हाँ। गमे ओकर बेटी एगो कोन गामके छौड़ा छै नहि छै, ओहि छौड़ाके नहि चिन्है छियै, बुझलियै? आ से हम जाइत रहियै ओहिठिन, नमसाही नहि छै ओ जे गाछी है ताहिमे, छौड़ी देखै छियै चोचमे चोच मिलाबैत रहै, प्यार प्रेम करै, गीत गाबै, बुझलियै ने? ओ अहों के ई बात पता है? केना कहै छै, सबसँ अब पहिले देखियौ, हमरे हम पता कहलियै कि छलै। हम ही बुझाय पहिला बेर देखलियै, वएह देखलियै हन तऽ जाइ छी ओकरा माय के समझाबे आ कि बेटी सुनू के से ने। सम्हारि के रखते। हमरा पता भेलै तऽ हम घंटी बुढ़बा के कहलियै, बुझलियै? तऽ बुढ़बा गेलै कि नहि कहै लए, किया नहि गेलै? हमरा सब कतबे फुर्सत है जे लोक अंगने अंगने जाके कहने अच्छा अच्छा, फिरबै? ध्यान एलै, घंटी काका के हम कहलियै तऽ अहें के बुझाय नाम कहै छल कि ओ हमरा कहलक हमरे छल। नाम कहै छलै ने? हाँ, हम ई हाँ, कहने रहियै हाँ। बुढ़बा के जे जाके कहथुन गाँव घरमे जे एना होइ छनि, काल्हि भने ऊ करै छै, परसू भने हमरो बेटी करतै, चारिम दिन अहूँके बहिन करत। भऽ तऽ ई सकै नीक कोई बात मे- भेलै से पहिले कहू ने? आ संस्कारहीन देखियौ भेलै ने गाँव घर कके के। कहलखिन कि ओकरा माय के जाके समझबही। देखियौ, आ जाइ छियै कहै लए, नहि टाइट करतै ने तऽ देखियौ ने की नहि होइए, तब सब कोइ जा करके हाँ भात पानी बारि देबै ओकरा माय के। भात पानी बारबै कि ओकरा गाँव से निकालि देबै? अरे पहिले समझे तऽ बेटी के, देखो अगर एना करे है, हाँ, अगर भागिए गेलै तऽ ककर हिंता होतै? ललमुनिये के ना? अरे तऽ हिंता है तऽ ओकरे हेतै, गाँवो के बदनाम गाँव के हेतै कि बदनामी नहि होतै? से पहिले अहाँ छियै गाँव गाँव के, हम छियै गाँव के, तऽ सबके ने बदनामी होतै। जे फला गाँव में देखियौ ने एना छोड़ा छोड़ी भागै छै, बुझलियै ने? आइसँ सब भागतै। नीक के नहि अथी सेहनता इएह लागतै, बात है खराब के तऽ अहाँ लागतै लेट से कऽ दै कहू छी कहीं पहिले। भागि गेल ओ कतौ ओकर माय चलि जाइ है हँ तऽ ठीक छै जाउ जल्दी देखै छियै भेटै छै तऽ कहै छियै ये ये बौआ अहीँके खोजै छी कतऽ विदा भेली हन हमरा से कोन काज पड़ि गेल हमरा माय से काज पड़त अहाँ से नहि काज पड़तै अहूँ से काज पड़तै हमरा बुझलियै से कोन काज पड़ि गेल कहू ने एगो चीज कहू अहाँ तऽ एते नीक छली से पहिले कहू हमरा सबके छली ई ने, भरोसा छी। छी बड नीक छी हँ। बुझलियै हँ। लेकिन एहन भरोसा नहि छलै जे अहाँ ई काम करबै एहन कदम उठेबै बुझलियै ने लेकिन नमसाही पर जे हम गेलियै खेत देखै लए एहि 2 दिन पहिले आ तखन जे देखलहुँ अहाँके कोन गामके छौड़ा छी ओकरासँ जे रहै छी हरदम चोचमे चोच मिलबैत गीत गाबैत रहै छी प्यार प्रेम कहैत रहै छी ओ से हम पहिले पढ़ऽ कहू जाइ ने। छियै ने हँ तऽ ओ दोसर गामके छौड़ा हमरा संगे पढ़ै छै अच्छा। सब दिन अथी किताब कापी आ पेन हेरा फेरी करऽ अबै छै आरो किछो बाजू देखियौ किताब पेन हेरा फेरी करै लए नहि अबै है हम देखियौ आइ कोइ दोसर कहतै तहन नहि विश्वास करतियै अपना आँखिसँ बौआ देखलियै हम, अहाँके की तहन कहि कहऽ के रहल छी, मतलब कि बुझलियै हम फँसल छियै छौड़ा से तऽ तऽ फँसल आँय? नहि छियै तऽ की छियै से पहिले कहू अपन टेटर आँय? देखू ग। हम अपन टेटर की देखू नहि कहै छै अपन आँय? ननद भागि गेल अपन बेटी भागि गेल तऽ ओ, दोसर के अहाँ टेटर तऽ निहारने खाली फिरै हमर छी ननद भागि गेलै मने आँय? लांछन ककरो लगा देबै बिना मतलब के अहाँ नहि, अपने खराब तऽ दोसर के दुनिया में बेटी सब तऽ खराब ई बड़ा डर छै। एहन चाल नहि ई चलत बड़ा डर डर नहि छी छै। तऽ हमर नहि की कहै अहाँ छै। जकाँ नहि हम हमर काम दादी, करबै हमर महतारी छी, छथिन, बुझलियै हमर लूरि ने? सिखबै छथिन। ऐसा नहि दादी नानी कथी जखन उड़ारि जायब ने तखन लोक तोरे बुझत बेटी केहन उड़ारि छै। जेतौ। हमर बेटी हाँ? किया उड़त तोरे ननद उड़ारि जेतौ, तोहे उड़ारि जेबै। तोरा कहला से तोहे उड़ारि कोन जेबै। खानदान के बेटी समझले? छियै गे तोर कोन बाप खानदान के बेटी उड़िया ना डांस नहि करै कहै छै छै। जाइ ने महतारी के कहियै, कहबे जे करबै, ससार देतौ तोरा नीक ससार जकाँ। देतौ नीक बढ़िआँ जकाँ ससार ससार देतौ देतौ। बढ़िआँ से। महतारी के गाम बताही घर ने। के लिए संस्कारहीन करैया गाँव खाली घर के ने। संस्कार के ठीका लेने छथिन। ठीका नहि लेतै ठीके ठीके लेने ठीका छथिन। नहि लेतै नहि तऽ तोरा कहै सबके छै। कुकर्मी बेटी पैदा कुकर्मी करतै कही के भागा ना डोमा घर के भतरा पाप के छै मुँह देखै। हाथ देबौ। अपना भतरा के मुँह हाथ देबौ। छौड़ा एते उड़ना बड़ भंगना चोट, तकरा एते तकरा मोट चोट मोट है नेर, है एते तकरा मोट मार मोट नेर, फाटि हाथ जेतौ। नहि ई सब तऽ एकदम नीक बात नहि कहै छियै ने एखन 10 आदमी जे कहै छै से बात गलत थोड़े हेतै ए कतऽ छी कोइ हाँ काका की बात ठीक ठाक छी हाँ ठीके ठाक छी अच्छा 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 की बात केना केना एलखिन हन केना कै लए? केना एलियै ये कथी लए एलखिन हमरा अंगना घर अंगना आगा पाछा एम्हर ओम्हर सब ठीक ठाक छै हाँ सब ठीक छै बेटी अछि ने एकटा हाँ तऽ एकेटा नहि बेटा छै ने दोसर हाँ, तेसर हाँ, एगो बेटी छै बेटी ठीक ओकर अछि? बाप तऽ बेटी ठीक अछि हाँ बड़ नीक छै कहाँ हमरा बेटी के तबियत खराब भेल छै एखने तऽ बे खेलके पीलके हाना बे गेलै हन घूमे ला सहेली लग। तबियत खराब नहि अछि नहि, ई की लेकिन बाजै छथिन? मोन खराब भऽ गेल अछि बेटी के है बुझलियै ने काका ई की बाजि रहल छथि हमरा बेटी के किया मोन खराब हेतै हिनके ने मोन खराब होयतै हिनके ने मलेरिया पकड़तनि लोक बाल बच्चा के आशीर्वाद दै छै कि एना शराफै छै सुन सुन हमरा तऽ मलेरिया पकड़तै अब तऽ बूढ़ आदमी छियै हँ मरियो जेबै तऽ ओते फरक नहि तऽ पड़तै एना की लए बाजै छै पहिने जे कहै छै बात सुन के बाप रे बाप बड़ छै तमसायल कथी भेलन कथी हिनका हमर बेटी हमरा जे केलकनि? मलेरिया पकड़तै मरि जेबै तऽ लोक कहतै जे बूढ़ छलै मरि गेलै आ तोहर बेटी अखन जुआन छऽ अखन शादी बियाह नहि भेल हँ आ ओकरा जे मलेरिया धरतै अथीवला की कहै छै प्रेमवला मलेरिया जकरा लवलेरिया कहै छह अच्छा, ठीक। ओ यदि पकड़ि हमर लेता बेटी ओहन नहि छै। आ फुर्र भऽ जेता हे हमर बेटी आइ तक केकरो मूड़ी उठा के नहि ताकै छै सुनथिन एकदम जे छै से ऊँचा आवाज मे नहि बोल सकै छथिन हमर बेटी नहि छै दोसर तेसर नाहित हमरा बेटी वाला पूरा पर गाँव- तऽ ए, सात सुना, जन्म जनम छै सुना, तैयो नहि हेतनि सुना इएह गलती होइ छै कि यदि दोसर आदमी ककरो बाल बच्चा या किछु कहै छै तऽ ओकरा होइ छै जे हमरा एब उठबैया लेकिन हँ ध्यान तऽ दैके एबे उठबै लए चाही। नहि एलखिन हँ एब उठबै छियै तऽ कथी? ऐं? एब उठबै छियै जखन अपना आँखिसँ देख लेबहक तखन विश्वास हेतऽ कथी हम ऐं? देखने छियै हँ ए, एनाही सुनऽ, सुनऽ। दोसर बाल बच्चा के सुख नहि देखल जाइ छै सुख ओनाही नहि जरै छै देखल देह। जाइ छै बात छै कि बाप तऽ एहिठाम छै नहि जे ओकरा कहितियै आ कहै छै तऽ कि बाप नहि छै तऽ माय आ छै ने। मौगी के बुद्धि जे छै ने हँ की कहियै से बेसी की कहियै सुन हम कहै छियै तोहर बेटी जे छै एकटा दोसर गाँवके छौड़ा सङ्गे सब दिन मिलै छ हँ ई की बाजि रहल लव छी? छै छ ई भइए ने सकै सुनि छै ल पूरा गाममे एहि बातके हल्ला छ तै ने कहै छियह बूढ़ बुजुर्ग किछु कहै तऽ सब एबे उठबै लए नहि ई अबै की छै बाजै लए एलखिन हन एना तऽ भऽ नहि सकै छै हमर बेटी तऽ एहि तरीकाके रहै नहि लेकिन काका ई बात सुनि लथिन अगर एहि तरीकाके अगर हमर बेटी हेतै तऽ हम ओ गार्जियन छियै ओ माय छियै अरे जे तू बेटी के केहन जिंदा माय नहि रहऽ देबै। सुना ना केहन माय छ जखन हम एते कहि रहल छियै तऽ तू भड़कै छ हमर बेटी ई, हमर बेटी ओ हमर बेटी या ना अच्छा, सुनथिन। विश्वास कर अच्छा आइ पर विश्वास तखने हेतै हाँ जे हमरा अपना आँखि से हमरा देखैथिन तू अपना आँखि से देखबह तकरा बाद हाँ जखन हम अपना आँखि से जब देखबै तऽ तहने हमरा विश्वास हेतै तखन हिनका विश्वास बात भऽ पर नहि जेतै ना? विश्वास हेतै ओहुना होइ छै जे दोसर के सुख नहि देखल जाइ छै आ कुटी चाल करऽ लगै छै सही हम कहै छियै बुझि लबर खराब लबर छै ए, उम्हर करै छै। कतऽ जाइ छै चल एखने कतऽ? चल चल ना बेटी छ घरमे नहि नहि छ ना तऽ बेटी एते घरमे नहि छ अपना बर लग छ चल भेंट करा दै छ बर लग चल ना चलथिन कते टाइम लगा देलकै कतऽ रहि गेलै कहलकै छल जे सवेरे यहाँ पर आबे हम एतऽ इंतजार कऽ रहल छी अखन तक नहि एलै हँ। बाप रे तू तऽ जरा देलही जान लेबही की की आँय? एते टाइम कतऽ लगा देलही ककरा ठीक आबै छी उम्हर कहाँ केकरो तोरे हम देखै छलियौ कि तू कनी से भी कहिया चलि हमरा एलियै बिना तोरा छौरी के ठीक है नहि गे तोरा सिवा हमरा कोई है ई दुनिया में हमरो आँय? तोरा सिवा कोनो हाँ तू ही हमर सब कुछ छी सुन ना। की कहलियै कि आब हमरा गाँवमे ने गुलगुल भऽ रहल छै चुड़लहिया एकटा मौगी छै हाँ। से देख लेलकै हमरा तोरा भेँट करैत परसू तरसू से ओ ने गाँवमे हल्ला करै छै चुगली छिपते छै आ हमर माय ने घरसँ नहि निकले दै छै केना केना कऽ के निकलै छी सुन ने एना कर दुनू आदमी चल ना कतहु भागि चलै छी एना केना बिना बियाहे केले भागि जेबै अरे तऽ बियाहोके व्यवस्था कऽ के आयल छियै ने मंदिर में मंदिर में ने एते पर भगवान के साक्षी मान के ऊपर वाला के हाँ। आ तोरा मांग भरि दै छियो आ निकलि जाबे आ दुनू आदमी भागि चल कियाकि हम तोरा बिना नहि रह सकै छी हमहूँ तोरा बिना नहि रहि सकै छियो आ ई जमाना कहियो हुअ नहि देतौ एक ऐसे अच्छा छै कि पहिने निकलि जैती की हाँ तैं तो देखै छियै सिन्दूर लइए के हम आयल छियै लऽ के तऽ व्यवस्था के साथ हम आयल छियै ते हमरा से प्रेम करै छै की जान से भी ज्यादा तोरा चाहै छियो खुश रह खुश रह आ भगवान अपना दुनू के जोड़ी सलामत रहे कि दुनू आदमी हंसी खुशी से जिंदगी जिए आब चलै छै दुनू आदमी कतौ डेरा लऽ के आ चाहे रूम लऽ के रहब की अयबे नहि करब तऽ ए कथी लए एबै हम दुनू आदमी एक दूसरे के पति पत्नी भऽ गेलै की जन्म जन्म जो साथ निभाए एक ऐसा बंधन बन जाऊं मैं बन जाऊं प्यार भरा दिल तुम मेरी धड़कन बन जाओ जन्म के जन्म दाइ के दाइ रुक भाइ रुक